की करै छै चंदन भाई? केला के पेड़ में बहुत मेहनत करै छी अहाँ। केला में पानि दऽ रहल छी। एहि बाजी के जे छठि में केला ले एते परेशानी भेल भाई, की कहू। यो टा के घोर छलै 500 टाका, जेना फोकट में पाइ अबै छै। एहि दुआरे कहलियै केला के मेहनत करबै और छठि में केला हमरो लग खूब रहतै। केला सब खजौली में घिना गेलै, लेकिन 2 रुपैआ सस्ता कोई नहि देलकै। ताहि दुआरे सोचै छियै कि केला ही रोपि दै छियै पूरा। देखै छियै पूरा केला रोपने छियै, कते केला रोपने छियै। अपनो छठि में बहुत केला हेतै। दुकानदार सबके बड्ड मन बढ़ि गेलै। 60 रुपए घोर खरीद कऽ लबै छथिन आ 500 में बेचता, 1000। खिसिया के केला रोपि देलियै। तू जो आ अपना यहाँ खूब केला रोपिया, हमसब आब केले बेचै। ताहि दुआरे केला में पानि दऽ रहल छियै, देखै छियै अहाँ सब। अहाँके केला नहि भेटल? की कहै छै, केला तऽ भेटलै, लेकिन नहि कहलियौ 500 टाका 1000 टाका पूरा खोजि लेलियै। लास्ट में थाकि कऽ केला के खेती करऽ लगल। देखियौ अहाँ सब की स्थिति पर आनि देलकै। से तऽ सही है। केला में मेहनत करल जा रहल छी, किया तऽ छठि के पर्व में बहुत समस्या भेल केला के लेल। आइ पूरा केला के साफ सुथरा में लागल छी, पानी पटेली है। आब देखियौ अगला छठि में की केला के स्थिति रहै। केला तऽ ओना भरपूर लगा देलियै, अहूँ सब लगाउ, खाली देखबे नहि करू। अपन केला रहै छै तऽ किछु दोसर मजा छै आ स्वादोमे बहुत अन्तर होइ छै। ताहि दुआरे केला अनिवार्य रूपसँ लगाउ, ताकि कतहु पर्व तिहारमे भटकऽ नहि पड़ै। हम तऽ अपन हिसाबसँ केला लगेली। यदि एहिमे कोइ कमी रहि गेल हेतै तऽ बतायब अहाँ सब, किया तऽ सब जानकार होइ छथिन, किनको से मदद लेल जा सकैए। अभी देखियौ छोटा छोटा केला के पौधा निकललै। ओहि साइड में भी छै, ई दू सब देखेबे केली, उधर भी देखे लियै। आ पूरा केला में जमि कऽ मेहनत कऽ रहल छी। केला के आब देखियौ केहन फसल होइ छै, लेकिन अगला बारी छठि में तऽ दिक्कत नहिए हैत। केला में सभक केला नाश भऽ गेलै, लेकिन कोइ सस्ता नहि देलकै। ताहि दुआरे केलाके फसल लगाउ, किनको लए हाथ नहि पसारऽ पड़तै, गिड़गिड़ा नहि पड़तै। देखियौ।